एते जे पेट्रोल जरलैया गाड़ी के, ई 15 रुपया के सूप ले, 15 दूना 30। ओना आब नहि 30 रुपया नहि कहक, आब आब बढ़िया आब 10,000 रुपया के आसपास खर्चा भऽ गेलै। एकटा कहावत छै जे लगा दो पानी में आग जवानी उसो उसे कहते हैं, लुटा दो बाप की दौलत फुटानी उसे कहते हैं। आई ऑर्डर केला है मोगनीज के पनीर हॉट डॉग। केहन लगल गरम कुत्ता के? एक नंबर। ये जी एफ वाला ब्लेजर सिएलहुँ है, मुँह तऽ नहि भेला है, दाढ़ी खाली बढ़ेलहुँ है। हमर खूब रखने छै आरो हीरो आदमी हमरा मुँह घुमा दै छलै। उज्जर हम नहि लेब, कियाकि उज्जर पहिरैत पहिरैत ई भेलैए कनिके दिन, लेकिन घिना गेलियै। के बिलिंग कऽ दहक, आब किछु पाइ दऽ दहक, घर चलि जेतै। की किछु दए देतै ने भाइ तोरा? मालिक हमर बसे बुझा चलो बस। कथा तथा नहि देलियै? खेला के बाद जे छै ने भरि घर तक बाजल। आँय? कथा देने छियै अंदर मे? पहिले है। हाँ, तहन ठीक भाइ। आब केक निकालबै, पान खेला के बाद केक खेबै। पान आब गायब भऽ गेलै। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। अखन कतऽ जाइ छी भाइ? अपना सब सूप पीबै लए मधुबनी जाइ छी, ओ कनि सूप पीबै लए। जतेक के बहु नहि ओतेक के लहठी जे कहावत छै से ठीके छै। सूप कतेक हेतै पता नहि, लेकिन पेट्रोल ओहिसँ बेसी जरि 40 रुपया के। हाँ, पेट्रोल 500 से कम के नहि जरतै। के बाद भाई अहाँ जा रहल छी, फेर दाढ़ी दाढ़ी कटा लेला। चिन्है छियनि कि नहि विशाल भाई के? 24,000 के जींस याद है ने? बड ओ वीडियो वायरल भेलै ने भाई। अखनो हमर भाई के अहाँ देखियौ शौक, मतलब बुझाइ मोटा मोटी 400 के तऽ पेट्रोल जेबे टा करतै, 400 500 के, आ सूप पीबै 40 रुपया के। जूता सेहो किनै के हमरा। हाँ, भाई तऽ जूता तहन लेता तहन पाइ ऊपर तखन होइ भऽ जेतै, तहन ऊपर छै। मैनेज भऽ जेतै तहन। आब चलू सीधा मार्केट में चलै छी, कनी गाड़ी चलबै पर ध्यान देबै, धुइनो छै कनी मनी। मधुबनी पहुँचे वाला छी बस, आब जूते लऽ लै छी तहन सूप पियब। महिला मिक्स छै सबटा। बिना लेस वाला है की नहीं? नहीं, जेंट्स में विदाउट लेस। ई महिला वाला है डिपार्टमेंट, पुरुष के डिपार्टमेंट। हाँ, ई ठीक ठाक बुझा रहल है। देखक बस विदाउट लेस में तखक ने फीता नहीं हुई। तकियो ये रबर के खराम, रबर के खराम भेलै ने। पर देखियौ, अहियोमे इएह कलर नीक लागै छै। ई वाला कलर कनि बेसी बढ़िआँ लागै छै ने बस। ओ छै विदाउट लेस वाला। तऽ नहि भेटल। भाइयो हमर जूता देखऽ लगलै। अगर बढ़िआँ हेतै तऽ हमहूँ लऽ लेबै, भाइयो लऽ लेतै। की भाइ? हाँ। नीक लागलै तऽ लऽ लेबै। एकटा नीक लागि जेतै तऽ लऽ लेबै। एकमे अहाँके पार्किंग के व्यवस्था नहि छै, रोडे पर गाड़ी रखबऽ पड़त। दुकान में नहीं भेटल तऽ दोसर दुकान में एलहुँ हँ। एहिमे कनि तैयो कलेक्शन बुझाइए लड़का तड़का वाला नहि भाइ? हाँ, एहिमे लागै छै। हाँ, एहिमे स्टेशन सब वाला सेहो छै। हैया हीरो, हैया हीरो सब वाला जूता सेहो छै। चुटपुटिया चरनिया हीरो वाला जूता है सब, बढ़ियो छै। देखाओ देखाओ, और कनि देखाबो, दू चारिटा देखाबो। 7 नंबर है, बढ़िया बढ़िया। पहले पप्पा के फाइनल कऽ दिहन, तकर बाद अपना सब में। बस क्या नंबर? 10 नंबर। 10 वाला पैर से भैया देखियो, 10 नंबर, ओहो 10 नंबर। इनका लग हम कए बेर घुरो के गेल छी। एहि टाइप पर नहि लिअ बस, हम कहना करबै। ई सब जूता कनि नीक लागै छै। ई देखो क्वालिटी छै। ई सब जूता बढ़िया है, ई सुंदर लागि रहल छै। देखो तऽ आदमी अपन। नहीं नहीं, तोरो हमरे नहि पसंद है, कनि लाइट रहबाक चाही ने। कनि रहबाक। हाँ, ई कलर नीक लागि रहल छै। इहो अहाँके कैंपस के छै। चमका लगबै तऽ भऽ गेलै। पहिरू पहिरू। साइज की छै? साइज ठीक छै? हाँ, साइज ठीक छै। हाँ, एहि सबमे साइज के नहि दिक्कत होइ छै। साइज के की होइ छै, ई उखड़े उखड़े नहि छै? बस एगो चलै कैंपस चलै छै भाइ, बढ़िआँ। अब ई नहि कैंपस उखड़ल तऽ बड़को ब्रांडेड कंपनी सब से तऽ तू एक से एक पहिरै छ, तोरा लए तऽ सस्ते छौ। नहि नहि, एहन कोनो बात नहि छै। ए रेड चीफ वुडलैंड पहिरे वाला आदमी तऽ ओहिसँ सस्ते छै ने कैंपस। फोन कऽ कऽ पूछऽ पड़ै छै। ग्रे ओकरा पैक कऽ दियौ। आपका जो सिलेक्शन जो होता पैक करियौ ने ओकरा, फेर गप मारऽ गया, लगै। हो फेर बनिया वाला के पैक। चौड़ा खोल खोलिए दिया लेकिन जूता के नीक से पैक करियौ, ठंडा नहि लागि जाए। आज पूरा माल आया गोदाम से। ओकरा नीक से पैक कऽ दियौ। ये पेपर में लपेट देलो। पेपर के स्वेटरो पहिरा दियौ। स्वेटर के लिए तो स्वेटर पहनते हैं आप, झोला में दियो स्वेटर पहनते हैं। और बाजियो भऽ गेलै। आओर कथी बजियौ? दुकाने लऽ कऽ चलि जाउ। यार पीछे चल। भाई ऑर्डर केला है मोगनीज के पनीर हॉट डॉग, गरम कुत्ता है यही है। हम सब लिट्टी समोसा खेतो। भाई हमर बड़का आदमी छै ने, बड़का चीज सब ऑर्डर करै छै। गरम कुत्ता कथी खाइ छै? हॉट डॉग गरम कुत्ता। केहन लगल गरम कुत्ता के? एक नंबर। हॉट डॉग भाई संग बड़का आदमी छै ने, मतलब सब हमरा समोसा लिट्टी कह दिए भाई हमर हॉट डॉग भाई। एकर बाद सूप। बुझियौ बड़का आदमी संग रहबै तऽ बड़का भाई। हम छी बड़का आदमी संगे। हॉट डॉग देखा, सूप, फेर बड़का आदमी फ्रूट केक देखऽ लगलै। पढ़ल लिखल आदमी भाई हमर रहै छै। देखियौ, फ्रूट केक देखै छै गाँव घरके आदमी भाई। कथी होइ छै फ्रूट केक यौ भैया? एहिमे सब फल सब काटि। हम पहिले ब्लॉगिंग नहि करियै तेँ, नहि तऽ हम जे ब्लॉगिंग सब दैतियै पहिले, जहन डिस्को क्लब में बौआइ छलियै या। खेला के बाद पता चलतै। बुझिया पहिल बेर खेले, लाल पियर हरियर देखै छी। अरे तो तते बर्बाद केने छी हम सब एहि सब चीज में पैसा छै। फ्रूट केक ये ने एकटा ल ने। लेलियै तऽ ये। कोनो कह नहि देता। एगो एगो बिल करा ला। हाँ। आइ गरम कुत्ता खा कऽ, मतलब हॉट डॉग खा कऽ, केक हमसब रखलहुँ हेँ अथीमे पैक करा कऽ, ओ हमसब अन्तमे खायब घर पर जहन रुकै छी। कियाकि हमर भाईके गप बड़ी लम्बा चलै छै, सच्चाइ छै। कहियो कहियो 3-4 घंटा ने बस गाड़ीमे बैसले बैसले। बेसी दोस्ती जहन अहाँके नहि रहत, कम रहत, तऽ समय बीतै छै। आब एखन हम सब जा रहल छी कतऽ? हँ, हम के जी एफ वाला कोट देने रहियै लाल रंगके बनै लए, ओ बनि गेलै तऽ ललका कोट पहिरबै, हीरो बनि जेबै। के जी एफ वाला ब्लेजर सिएलहुँ हेँ। मुँह तऽ नहि भेल हेँ, दाढ़ी खाली बढ़ेलहुँ हेँ। एखन लाल लाल बुझाइ रहलै। भाइ, नीक लागै छै? बढ़िया लागि रहल छै। एखन तऽ ओनाही तऽ हँसि ट्राई केलहक ने। तऽ हँसि तऽ कहै छै तऽ मजाक उड़ा एखन तू रहल छै। ट्राई केलहक ने भाई, जखन तू ओकरा जखन पहिरबहक तखन ने, एखन तऽ ओनाही ट्राई कर काल्हि रहल हमरा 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 मोन है जनकपुर जाय तऽ इएह पहिर कऽ चलि जाय। हँ। हीरो बनि कऽ लगतै बरियाती। आ जा। तकर बाद हिनका से संपर्क भाई करियौ। भाई हे, तू ठंडे में बियाह करियो, तोहर बरियाती में पहिरब। तही दुआरे लेला। हाँ, तोरे तखने बियाह। बुराई कऽ देबो नहीं। तोरे बियाह लए लेलियै। कपड़ा खरीदे में नहीं अखरल है। 2500 रुपया सियाई ब्लेजर के, ई 2500 रुपया लगलै रे हो। आब आब ई पुरान हो, हम गाड़ी पोछबै एहिसँ, लेकिन एकरा हम छोड़बै नहि। ब्लेजर के सियाई मजाक बुझायल ने पहिले। एते ज्यादा। 3200 रुपया कहलकै आ अपन आदमी छलै तऽ 2500 रुपया लेलकै। मतलब एकटा कोटके सियाइ, मतलब हम तऽ सिएने नहि छियै, एखन तक रेडीमेड लै छलहुँ हेँ, तऽ हमरा कनि बेसी बुझा रहल अइ। जाए दियौ, जे 5000 रुपया बर्बादे भेलै कपड़ाके। 25 30 3000 रुपया, 3000 3500 कपड़ोके हेतै, 5000 5500 बर्बाद भेलै। जाए दियौ। मालिक हमर बॉसे बुझा। चलो बॉस भाई हमर मालिके छै कि। चलू चलू, भऽ गेलै। आब अखनो भाई हुडी किननाइ बाकी छै ने अखन। हुडी अगर भेट गेलै तऽ हुडी लऽ लेबै। आइ हमसब देबै पूरा पाइ बुरा, जे पाइ छै सब बुरा दैके छै आइ। की भाई, देखियौ, अहाँ दुआरे हम की सब करै छी। देखै छियै, दुकान खोलबा खोलबा के हमर फायदा तऽ ई छै, लेकिन अहूँके फायदा है ने। गोदाम खोलबा खोलबा कऽ। यही हमारा चाइनीज है, पूरा कोरियन है। कोरियन तऽ ओहने ने भऽ जेबै एकरा से ना, नेपाली सनके। हँ, मुँह नहि ओहन भऽ जाय खाली। आओर देखाबऽ। इसका फैब्रिक थोड़ा यूनिक है। इसका भी डबल एक्सएल है। छौ तऽ विशाल भाई, अपने सबके टाइप वाला कलर सब। अलग इसका फैब्रिक है ना लड़का, सॉलिड। सिंगल जींस पहन के निकाल सकते हैं, जैसा अभी है। अभी नहीं, अभी तो ठंडा भरेगा ना। जब बढ़ेगा तब तब देखा जाएगा। पहिरियौ आ विशाल भाई, हमर वाला साइज ट्राई करू, अटत अहाँके यौ। अहूँ तऽ 90 किलो वाला छी, अपना सब एके वजन है कि 95 90 50। ठीक तऽ है, साइज परफेक्ट है। बाजू से। ठीक छै, देखियौ। हँ हँ। एम्हर घुमा ने एम्हर। डबल एक्सल हमरा लागैत छलै पैघ भऽ। नहि नहि, ठीक छै। ए, तू अपने ट्रिपल एक्सेल छ, पैकेट लऽ लिअ ने भैया। नहीं, गिरे है। विशाल भाई, तू तऽ पैकेट तोरा किछु नहि असर, पूरा पैकेट लऽ ल छटा। पैकेज पूरा नहि लेबै, दू तीन टा लऽ लै छी। देख लग ने, जे बढ़िआँ बुझाइ छै। ये गिरे है। डी बनबैके हरदम फायदे नहि होइ छै, कखनो काल घर फायदो होइ छै। हाथमे नहि हटि रहल छै। 2XL हाथमे नहि हटलैए, 3XL तऽ नहि हैत। नहीं, 3XL नहीं है। 3XL नहि छनि तऽ एहि हाथमे कनि समस्या भऽ जाइ छै, नहि अबै छै। के बिलिंग कऽ दहक, आब किछु पाइ दऽ दहक, घर चलि जेतै। की किछु दए देतै ने भाइ तोरा? तऽ दऽ दिअ, एलहुँ हमसब तऽ। हुडी तऽ नहि भेटल। लेकिन लेकिन किछु लेला है जखन। देखियौ, यह सामान सब हमसब लेलहुँ हेँ। तब ठीक छै, बादमे बतायब जे की केना भेलै। वीडियोके अंतके इंतजार करू। आब भाइ, जै लए आयल रहियै सूप पीबै लए, से पीबै। आब करबै, मेन काज आब हेतै। जै लए आयल रहियै से आब करबै। एते जे पेट्रोल जरलैया गाड़ीके, ई 15 रुपयाके सूप लै, 15 दुना 30, 30 रुपयाके सूप हमरा पियाबै लए ई एते दूर गाड़ी लऽ के एलै। ओना आब नहि, 30 रुपया नहि कहक आब। आब बढ़िआँ, आब 10,000 रुपयाके आसपास खर्चा भऽ गेलै। आब 10,000 रुपैआके आसपास खर्चा भेलै। आब नहि कहब। आब हँ, 10,000 से बेसिए खर्च नहि, 10,000के आसपास भेलै। मतलब हमसब घरसँ निकलल रही मात्र 15 15 30 रुपैआके सूप पीले की भाई, खर्चा भऽ गेल 10,000 रुपैआ। आब एकटा बात आओर कहियौ, पानो खाइए ले मीठा वाला। हँ, पी लै छी आब सूप। एकटा कहावत छै जे लगा दो पानी में आग जवानी उसो उसे कहते हैं, लुटा दो बाप की दौलत फुटानी उसे कहते हैं। बाप के दौलत तऽ कहियो नहि बुरेलियै, लेकिन अपने जहियासँ कमाइ छी तहियासँ खाली बुराए रहल छै लोग। भैया, 6 महीना बाद वापसी के लिए यऽ क्रिकेट मैच में। अहाँ पान लगा दियौ एकदम, बुझलियै ने, करकरा कऽ। आइ किछु हम एकटा विशेष आइटम एहि पर देब। विशेष आइटम देबै? नया में किछो नहि, पुराने चीज छै, ओकरे कहता नया भऽ गेलै। डिब्बा नया हेतै नहि भैया? हँ, अफीम तफीम नहि मिला देबै, नहि तऽ पारे भऽ जेतै आदमी। आइए। हँ, ई पान के वापसी केला तऽ किछु तऽ सुधार करथिन ने। जेना नहि हनी सिंह वापसी केलकै तऽ बेसी कनि गाना बढ़िआँ दऽ रहल छै, तहिना इहो वापसी केला। पान के पाउडर वाला मिठाई बना देलियै अहाँ। आइया देखियौ, पान के शुरुआत देखक लोक के सुपारी कथा से जे do लगा के देलखिन। ई कोन है? सेटवेट है। गाड़ी लगा देलियै रोड पर, रोड जाम भऽ गेलैया, लेकिन पान खेने बिना जेबै थोड़े, चाहे कतबो जाम भऽ जाए। पान खेबै तकर बाद जेबै। जानि बुझि कऽ जाम केने छै ऑटो वाला सब। हँ, ई शंकर चौक पर छी ठाढ़ हमसब अखन। भाय, जानि कऽ जाम केने है ने? के फुकना वाला? हँ, आ ई फुकना ऊपरे मुँहे तकै छै भैया, नीचा नहि तकै छै एको बेर। ई पान कहाँ बनबै छथिन, तऽ खीर बनबै छथिन। हैं, एते हमरा बुझाय जे जाबे तभी में लड़कियो नहि तैयार होइ छै बियाह दिन, जते पान के तैयार कऽ दै छथिन। हौआ गुलकंद नहि छै, ई सुज्जी के हलुआ भेल। नहि लागै छै टिफिन में बचा सकै सुज्जी के हलुआ? तेहने लगै छै सुज्जी हलुआ सन के। कथा तथा नहि देलियै? खेला के बाद जे छै ने, भरि घर तक बाजल। हैं, कथा देने छियै अंदर में? से पहिले है। हाँ, तहन ठीक। भैया जे ऊपर यौ आलोक भैया, हमरे आ ओ चून यौ भैया, ओ चूना लगबै वाला गप कथी छै? अहाँ की कहै छियै? भैया के दिन एकटा हमही टा छियै जे लोक के कहै छियै और चूना लगाओ। पानी दुकान एकटा। हैं, पान दुकान वाला। भैया, और चूना लगबियै? बाकी ठाम लगा दे, मारि भऽ जेतै आ एकदम। पान भैया खा लै छी तऽ भरि रास्ता बाजल नहि होइए। हँ, आइ पान अहाँके ओतहिमे देखियौ ने, ओ बाटी ताटीमे मोड़ि कऽ अपने व्यवस्था सब पर ट्राई केलखिन हँ। नहि नहि, ओए पान तऽ तहन ने दुकान बन्दो रहै तऽ चर्चा करियै जे आलोक भैया कहिया चालू हेता। पूरा बना देलखिन मिठाई। नहि होइ छै क्रीम मिठाई? भाइके दियौ पहिले, भाइये दियौ पहिले, भाइके थारीमे दियौ। बाप रे, तेहन मोट पान जे सीकी छोट भऽ जाइ छै। बाप रे बाप। भाय, पान खा कऽ अगर तू कहि देलक कि जे हम मधुबनी आयल छी, तऽ तोरा 500 रुपयाके पुरस्कार। बाजल। 500 रुपयाके प्राइज छै। पान खा, कह हम मधुबनी आयल छी। भाय, कहियो तऽ हम मधुबनी आयल छी, कहियो ने, कहियो ने। किछो नहि हैत। हँ, पान भेटल है तैयार भऽ कऽ। मतलब लिप जे है से लॉक भऽ गेल। ई पान भऽ गेलै 30 रुपैआ। ई पान भऽ गेलै 30। 30 रुपैआ। पान के नाम की छै? लिप लॉक। लिपलॉक पान। भाय, आब केक निकालबै? पान खेलाके बाद केक खेबै? पान आब गायब भऽ गेलै। तखन हमसब केक ई अथी केलहुँ। रुकू, लाइटके व्यवस्था करै छी। लाइट छै? लाइट जरबा दिअ। अहाँ एकदम तेहन ब्लॉगिंग करायब ने। हँ, अभी लाइट बंद करू गाड़ीवला। भाय, अखन स्वाद आइ राति हम खेनाइ नहि खायब। भाय, अहाँ तऽ खेबे करब। नहि नहि। नहि तऽ ओतबो हम पेटा नहि छी। पेटा नहि छी कि चाची बिगड़ती? नहि तऽ हमर माँ तऽ नहि अइ एतऽ। निकालू, केक निकालू। आ भाइ, केक देखैमे सुन्दर लागै छै ने? नीक लगै छै, लगै छै पाइ लाबू। लगलै। हे महादेव, आ दुनू बिजनेस वाला आदमी बैसल है। आ तहन देखियौ। हाँ, हमरा तऽ पाइ लाउ भाइ, कनि डलाबऽ पहिले, चखऽ दऽ। पहिले चेक कर देख। पहिले हमरा खुआबै, जहर तहर दे पहिले। यहाँ खा। नहि नहि, कमे देलियै है। हम कम। खराब हो जेतै तऽ खा जेबै, पाइ लागल छै। पते नहि, 120 रुपया। अजुका ब्लॉग लेकिन सबके मोन लागल हेतै। सोचियौ अहाँ सब जे खाय से शुरू केलियै। 15 15 30 रुपया के हमसब घर पर सोचि के गेलियै ठंडा छै सूप पी, एहि सूप के चक्कर मे कनि हाल लाबऽ ने, कनि शॉपिंग जे भेलैया पूरा पिछला सीट भरि गेल छै सामान से। आब केक खा लै छी। चलू आब एते अंत करै छी की भाइ? ओकरा हाँ, ब्लॉग आब आब खत्म करू, खा आब लै खा छी। लिअ पहिने अहाँ सबके। फेर भेंट करब। Good night.